ये दाय माय सब ये गोरकी बैसू कन्ना बैसू गेलियै बैसू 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 भेटत भेटत। नहि बैठबै, कनि कुछो यऽ तऽ दियौ ने। कतऽ डेरा लेने छियै? डेरा बिन दखलपुर मे। कोइ नहि यऽ दाय माय घरमे? कोइ गाछी में ही सब डेरा छी? हँ, दियौ ने कुछो छै तऽ खाय पियै लए ए पैसा। दियौ कुछो छै तऽ ये। अहें दए दियौ ने हमरा। बाप रे, इहो डेरा छै। ये गोरकी पतरकी लमकी मोटकी। हाँ, के छियै? हाँ, सुनू ने, कुछो छै खाय पियै लए तऽ दए दियौ ने कनि, बड़ भूख लागल यऽ, कई दिनसँ नहि खैलहुँ यऽ। किया नहि खेलहुँ? अहिना मांगैत चांगैत रहै छियै, भेट जाइ छै तऽ खा लै छियै, नहि भेटै छै तऽ नहि। दू ठीक। तीन टा धिया पुता यऽ ओतऽ ठीक डेरा पर। लिअ जा। कनि मरचाइयो तरचाइ नहि यऽ? देखै छी, देखै छी, रुकू। मरचाइ रहतै ने तऽ नून घरमे छै, मिला कऽ वएह जरा खा लेबै। मिरचाइ नहि यऽ, कनि साग यऽ तऽ लऽ लिअ। दए लिअ। दियौ। लिअ। बहुत बहुत धन्यवाद। ठीक ठीक। बाप रे, ओन्ने मांगलो तऽ रोटी देलो आ पैसा देलो। इहो घरमे जाइ छी मांगि लै लए। कोइ छियै दाइ माय? की भेल? अहाँ छियै बौआ? हाँ। बौआ। हाँ। कुछो खाय पिए लए छै तऽ कोई नाम दियौ नहीं ने। छियै, सब गेल छी घास भूसा करै लए बाद में। घास भूसा करै लए? हाँ। सुनू ने। हाँ। पानि उने दए दियौ ने कनि। चलि जाउ तऽ पानि नहि मिलत, कलो नहि गड़ल छै। नहि गड़ल छै? सीधा चलि जाउ, अपन सीढ़ी पकड़ू। अच्छा ठीक यऽ। कोइ नहि छै रे समैया रे, केहन तोहर संजोग, कखनो हँसाबै छ कखनो कनाबै छ। एहि घरमे जाइ छियै, केकरो कनि आओर माँगि लै छियै। छोट छोट धिया पुता सब छै, एके गो रोटीसँ नहि हैत। दाय माय, कोइ छियै घरमे? कोइ छियै घरमे माँ? हाँ, की आँय? कुछो दियौ ने कनि खाय पियै लए। कथी ला दू? छोट निकलू यहाँ से। एना नहि बाजू, छोट छोट सबके ठीका लेने छी हम। दुनिया भर के अबै जाइ है मांगे ला तऽ सबके हम ठीका लेने छियै। सुनियौ ने, हमरा छोट छोट धिया पुता यऽ, हमर धिया पुता भूखल यऽ 2-3 दिनसँ, दियौ ने। हमहूँ बेमार रहियै। बाप रे तऽ बाप, मांगै ठीका लए नहि लेने जाइ छियै सब रहियै। पूरा गाँव के भीख मंगनी के पूरा के ठीका देखियौ ने, लेने छियै एखनियो हम। बोखार चढ़ल छै, बेमार सब धिया पुता के देखल नहि गेलै, दुख कहै छै। तोरा सबके तऽ माय अहिना माय भूख लागलै माय, एना से कहै छै माय, तोरा ओना से सबके तऽ कहै छै अहिना माय। बहाना रहै छौ, बहाना चाही। ई भर रोटी दिन बौआइत रहै छै आ देखियौ मंगले चलै छै। आदत एगो पड़ल छौ, ई कमा रो के नहि खा होइ छौ। ई रोटी भेटलै एक जगह जे ई नहि हैत। भेटलो धिया तऽ पुता खा ने ले, जो ने। हम अपना नहि खायब। हाँ, हमरा खायके मन नहि तऽ अपना नहि खायब। हमरा हमरा बाल बच्चाके पेटमे जेतै ने, वएह बहुत भए गेलै। दियौ ने कनि, दियौ। ये कते के दिअ? अभी तऽ 10टा के आ भगलियै हन। भर भर दिन मगही वाला आबैत रहै छै जेना ठीका लेल। चल चल, जो जो यहाँ से, जो जो। हाँ, हमरा नहि दे दे ना। देबे के काज ये, जो। दियौ निकल ने। यहाँ से, निकल। अहाँके हाथ आई रे पैर भग कहै जो छी। न, जो न यहाँ से, जो न, जो न। ए, जेना ठीका लेने छी सब। आइ रे भाइ रे भाइ, उठा। नहि देबाके छै तऽ नहि दियौ, एना धकलै छी। अरे उठा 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 उठा। ए, दिमाग तिमाग खराब भऽ गेल छ? तऽ की करू? दिमाग खराब भऽ गेल छ? आइ अहाँके तऽ अहिना बुझाइत रहैया। कनेक्शन यदि दैये देबहक एकरा, भिखारि छै। हैं, अरे कोन रूप में भगवान दरवाजा पर आबि जाइ छै देखले छ? हर दिन अहाँके भगवाने सब अबैत आँय? रहै, मांगे वाली सब जे अबै छै दुनिया भर के। दूटा रोटी यदि दैये देबहक ताहिसँ कथी भऽ जेतौ तोरा? जाउ ने, अहाँ भऽ जेतै? बेलैत रहबै रोटी। आँय? बेलैत रहबै, जाउ ने घर में बैठ के। भर दिन हम रोटी बेलैत रहियै, बाँटैत रहियै। बाबूजी, बाबूजी। बाप रे, केहन कहे, एहि जन्म के लेल तऽ ओहि जन्म के लेल कमसँ कम राखऽ ने। ककरो देलासँ किछु घटि नहि जाइ छै। आँय? तऽ बाँटियौ ने, अहाँ जेबी में नोट है, बाँटैत रहियौ। बाँटैत रहियौ, बाँटैत रहियौ। पता नहि कतऽसँ एहन कसाई जनानी हमरा कपार में बथा गेल। ए एहन बात नहि बाजू से कहि दै छी। कहलकै जे, हम जाइ छी। नहीं नहीं, रुक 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 रुक। आँय? हमरा दरवाजा पर एला, अरे घर के गार्जियन हम छियै। आँय? हमरा दरवाजा पर जे अबै छै हमरा नजर के सामने आबि गेल तऽ खाली हाथ नहि जाइ छै। भूख लागल छ? आँय? हमरा तऽ भूख लागल छै, हम अपन भूख के मटेने छी। हमर छोट छोट धिया अच्छा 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 अच्छा, कान कान ओकरा कह। ए जो तो किसने ने हमरा ला खाइ ला रखने छी कि नहि? हाँ, हम अहाँके हिस्सा लेने आउ। हाँ, नेने आ। अहाँके हिस्सा हम दऽ दै छियै। बाप रे बाप, हे भगवान, एहि जनानी के एते समझाबै छियै, एते समझाबै छियै, लेकिन कनिकबो समझऽ के लेल तैयार नहि छै। बैठ बैसा बैसा बैसा। अच्छा बाबूजी, एकटा बात पुछिया, कोन गाम बियाह भेल छ? बाबूजी, मिर्जापुर। मिर्जापुर? धर्मपुर के बगल में जे मिर्जापुर छै, ओहि मिर्जापुर की दोसर मिर्जापुर? नहि, ओकरे बगल में जे छै वएह मिर्जापुर। हँ, लियौ। मिर्जापुर सासुर छ? ससुर के कथी नाम छ? ससुर के, हमर ससुर के नाम छै चंगला। हैं? आ घर वाला के? के ओकर घर वाला के हमर नाम पूछै छियै? अरे की घर वाला के पुछबै? कथी नाम छ? वएह तऽ हमर नाक जोटा काटि कऽ भगा देलक ई सकल सूरत पर। हमर घर वाला के पूछै छियै नाम तऽ बतबै छियै, हमर घर वाला के नाम छै मंगला। तू मंगला के कनिया छ? हाँ बाबूजी। बाप रे बाप, कहै छलियै ना? आँय? देख लेलहक, एहि दुआरे कहै छियौ कि कोन रूप में के दरवाजा पर चलि एतै। हे भगवान, गोर आइ खुजला तोरा कहि बे कहि बे। लक्ष्मी भगवान के कनिया साथ उठा। हम की जाने उठा। के लिए आज उठा। वाला के कनिया की छै। भेल बाबूजी, की भेल? बाप रे बाप। अच्छा, हम जाइ छी, हम जाइ छी। नहीं नहीं, घर ला चल। चल चल चल। घर ला चल। हम घर तर नहि जायब, हमरा हमर हमरा चिन्है, हमर धिया पुता हमरा चिन्है जब के कनिया छी के छियै से? ओ मंगला के मामा छियै, मामा। हम मामी छियै मंगला के। मामा छियै। मामा। मंगला आइ ओते बड़का आदमी भेल छै, ओकरा एतबे टा से हम एहिठाम राखि कऽ पढ़ेने लिखेने छलियै। तोरा अहाँ बियाह मामा छियै? हाँ, हम तोरा बियाह में नहीं नहीं गेल छलियै, तोरा नहीं देखने छलियै। एते बड़का कांड केलक। गोर लागै छी आइ मामा। मंगला के हम बतबै छियै, देखियौ तऽ की दशा भेल है। तू घर चल। चल। ए, घर ला चलू। चलू। घर ला चलू एकरा। आउ कनिया। चलू। कहियौ तऽ आइ अखनी अहाँ नहि अइतियै बुढ़बा तऽ ई चलि जैतियै कि न कि। चलू, बैठू। बैठू कनिया। बैठू कनिया, बैठू। बैठू बैठू। बैठू। अहाँ बैठू ना। अच्छा, तू बैठा ना। बैठू। रुक, हम मंगला के फोन करै छी। हाँ, करू। एकरा एते हिम्मत, हैं? करू फोन ओकरा। एकरा पर हमरा एते विश्वास छल, हैं? देखियौ तऽ, बेटा से एहन बेसी निकलि एकरा मानै छलियै, आ ई छोड़ा एहन कुकर वाला काज केलक। हँ, हैं? हाँ, घंटी होइ छै। गाड़ी दियौ चारिटा ओकरा। नहीं नहीं, ओकरा अपने बजबऽ दिअ ना। हमरा तऽ पित्त लहरल है। मंगल रे। हेलो। मंगल। हाँ मामा, गोर लगै छियै। सार तू गोर कथी लगबे? आ ने तोरा सार गोर काटि देबो। हाँ, की हाल चाल छौ बौआ? ठीक है मामा, तू ठीक छ? हाँ, कतऽ छै? घरे पर छी, और कतऽ रहबै? घर पर छै? हाँ, आइ संडे है ने, छुट्टी है, ड्यूटी पर नहीं गेलियै हँ। अच्छा अच्छा, कहलियै बौआ रे, हाँ जल्दी एहिठाम चलि आ, बुझलही? की भेला मामा जी? अरे मामी के बड़ी जो हालत खराब छौ। हाँ, सुन ना तोरा सुन ना। कहै छियै कि ओकरा चिनिया बीमारी है, शुगर के बीमारी, भात कम दा खाइ ले, आलू कम दा खाइ ले। की कहै छै रे बौआ? हाँ, डॉक्टर मना केने छै आलू नहि खाइ लए, लेकिन एकरा शुगर के बीमारी तऽ छेबे करै, लेकिन अपनो शुगर भऽ गेल छै। शुगर भऽ शुगरे जकाँ जे छै आलू भकैस भकैस कऽ खाइत रहै छै, जेना शुगर सब खाइ आगे छै। बोला ना मामा, की भेलै? तू तऽ अरे बोलऽ हालत लगै छै, खराब बैठे छै, रहै छै। साँस लटकल छै, उल्टा साँस चलि रहल छै बाबू रे। मामी के उल्टा हाँ, साँस? सुन सुन, घर में नहीं ककरो कहियही, तू चुपे चाप आ। नहि नहि, माय के कहि दै छियै बाबू। नहीं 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 नहीं, मैं ताके नहीं कहिए, तू चुपे चाप आ हमरा लग। अच्छा ठीक है ठीक है, तू रख, हम आबै छी। हाँ जे जल्दी आ बुआ रे, हमरा पर हमरा घबराहट भऽ रहल छौ। ठीक है रख। हाँ की कहलकै? आबि रहल छै। आबि रहल छै। हाँ कनिया हाँ तू घर में जा। कनिया के घर में नुका दै छियै। घर में जा। चलू कनिया चलू। ओ मामा के पोता के कथी लए बजबै छियै? ओ कमीना कुत्ता छियै, ओ दोसर के बात सुनै वाला छियै। आइ अरे सोच तू कऽ चुप देबै ना। ओकरा, हम सब सोच हैं? कऽ देबै ओकरा। कतने मोह माया रहतियै तऽ बाल बच्चा के छोड़ के मौगी के अरे छोड़ के आना अब पड़तै। हमरा अब हम बुझि गेलियै ना। हैं? आब हमरा सब पर छोड़ ना, हाँ। हम सब समारि हाँ, घर लेबै। लऽ कऽ जइयौ। चलू घर लऽ कऽ जइयौ आ चाह ताह बना कऽ रखने चलू, रहब। हाँ, चलू, हाँ चलू। जा आब सार के। मामा मामा के कोई कतौ नहि। मामा गोर लगै छी। आ खुश रह खुश रह, बैस ना। कहाँ है मामी, कहाँ है मामी के उल्टा सांस चले है? हाँ बैस ना बैस ना, देखा दै छी, बैस ना। हाँ बैस बैस। मामी हॉस्पिटल में भर्ती है की? नहीं नहीं, आ डॉक्टर लग गेल छै, डॉक्टर लग लग गेलियै। ओ आ की हाल चाल छौ? ठीक है, तू बैसा ना देखा। नहीं नहीं, तू बैस, तू बर बैस। भक- बर नहीं, नहीं, छाती तऽ तू कोनो ना बात बैस। नहीं, आब तू बाबू भैया भऽ गेला ना, अफसर भऽ गेला, हमरा तऽ बड़ सबटा तोरे आशीर्वाद ना, हाँ तोरे ना देन, हाँ, हाँ हाँ, हाँ। तोरे तऽ बचपन से लके जवान भेलिए, तू ही हमरा पढ़ेला लिखेला, सारा खर्चा तू ही उठेला। हमरा तऽ ककरो दुख देखल नहीं जाइया, सबटा संस्कार हमर वाला कूद कूद के तोरा में भरल छौ। हैं? तोरे आशीर्वाद ना हमरा पर, हाँ हाँ। तोरे आशीर्वाद से हमरा नौकरी और चाकरी लागि अच्छा गेल। घर परिवार में सब ठीक छौ? हाँ सब ठीक है, सब ठीक है। आ कनिया सब ठीक छौ? कनिया हाँ कनियो ठीक है, उ केला नहीं ठीक रहत, वो ठीक है। घरे पर छौ? घर पर नहीं है, नैहरा में है मामा। नैहरा? हाँ नैहरा में है, ओकर माय के तबियत खराब भऽ गेल रहै ने बीच में। अच्छा, तो अच्छा। कहलकै कि हम नैहरा जा, तो ओकरा नैहरा भेज दै छियै। हमरा ड्यूटी से छुट्टिए नहि मिले जे ओकरा जाके हाँ घर से हाँ लैती। हाँ ठीके कहली बुआ रे। अच्छा एकटा बात कह रहा, तोरा बियाह में तो हम नहीं जा सकलियो, आ काज धंधा से हमरा कनिको फुर्सत, 4-5 साल बियाह के भऽ गेलो, लेकिन जा बेर गेलियो हँ तो तोहर कनिया नैहरे में रहै छलो, मुँहो ने कहियो देखलिए। छोड़ ना, एने काल्हि देखा नहियो देखबा तऽ कथी भऽ जेतै? एह नहीं केना देखबै। अच्छा कनिया के प्रेम तरेम करै छी ना? हे बड मान मर्यादा करै बड छी ना? मानदान करै छियै। जहिया बाजार गेली मार्केट गेली, समोसा रे रसगुल्ला रे जिलेबी रे लऽ के दै छियै। आ बाल बच्चा के? सबके दै छियै, ओकरा तऽ बुझे बिस्कुट सब कुछ दै छियै कनि। अच्छा तऽ डॉक्टर लग लऽ चलै छियौ, चाय पहिने पी ले। हाँ, हाँ। हाँ लाब। थकल आयल हेबै बच्चा ना? घर में कोई हैयो नहीं है तऽ फेर चाय के बनेतै? नहीं नहीं, चाय चाय बनेने छियै ना। अच्छा, अच्छा। हाँ कनिया कने चाय लऽ कऽ आबऽ। पड़ोस के एकटा कनिया छै ना, हाँ से ओकरा बजा लेने छियै। ओहो। हाँ की करबह हाँ, तोरा तऽ बेटो नहीं है कन जे हाँ, हाँ। पुतहु घर में रहता तऽ एनी से हाँ, निकलता। हाँ, हाँ, तऽ बगल हम के जब छै। तक छलिया कुमार तब तक बेटा बन के सेवा केलिया, हाँ। अब बियाह शादी भऽ गेल, नौकरी चाकरी कनिया भऽ गेल, चाह तब दियौ। अथी कऽ गेलै। चाह दियौ, चाह दियौ। लाउ। इएह छै हाँ बगल के, गोर लगहक। अरे बा ई कतऽ से चलि एलै मामा? ई कोन तू ड्रामा नाटक केने छ? ई कल मुही के तू घर में रखने छ करिया कर लुटबी के? हैं? अरे आया छौ मामी, हाँ तोरा दिया पता चललै ना तऽ बेड पर से भागल भागल चलि एलैया। हाँ सही कहै छथिन। बुझलियै? एकरा देख कऽ एकरा पर आश्चर्य भऽ रहल छै जे केना एहिठाम चलि एलै। हाँ। अरे सबटा संस्कार घोरि कऽ पी गेलै। एते अहाँ अथी भऽ गेलियै? आँय, एहने आइ करै तोहर सब छियै? नौटंकी तमाशा बुझि गेलै, बुझल ने? तू पलान कऽ के दुनू, आ तकर बाद तू हमरा एतऽ बजेला हन, ई कलकिया के सूरत देखेला, बदसूरत देखेला, हैं? देखियौ एकर चालि, देखियौ। अरे, जब हम एकरा घर से निकालि देने छियै, भगा देने छियै, तऽ फेर तू एकरा किया रखला घर में? दूटा बच्चा जन्मा कऽ तखन पता चललो जे ई कारी छै। हाँ। गलती से भऽ गेलै, गलती से। देखियौ देखियौ। अच्छा देखै छियै आ बोली? धियो पुता जे छै से गलती से भऽ जाइ छै। हाँ, देखियौ नहि। बोली कनी। हैं? रे बाप मरि गेल छलौ हो, हैं? स्थिति खराब छलौ हो, बेटा बना कऽ एतेटा से रखलियौ, कोनो चीजके कमी देलियौ? हैं? जे पढ़ै लए चाहला, जे इच्छा छलौ सबटा आनि कऽ देलियौ। हैं? आ जवान भेला कहलियौ जो मायके आशा बनियही, हैं? ओकर सहारा बनियही, हैं? से आ देखियौ। तब तू एहन बाप रे बाप, नाक कटा देला रे, नाक कटा नाक हम नाक कुछो तक नहि जाइ गाँव छी। के लोग की तू हमरा कहै जाय दह। होतै, गाँव के जाय लोग दह की हमरा। कहै हाँ होतै। आँय? रह तू सब एकरा लऽ के रखल ने भीख हाँ। मांगे अतेक मांगे कर क्या कर लुटबी से अच्छा। लऽ के ले रह त रख तू देखै छियै, हम देखै एकरा छियै नहि रखे बोलिए, मुखे वाला ए, छियै। कनि ए, सुन सीधा बच्चा। कर लिठबी है। मामा जकाँ गप करै छलियौ, आब कसाई जकाँ गप। हाँ एना नहि होत, नहि सजाय रखबी। देबऽ पड़त। नहि, हम एकरा नहि रखबै। जकरा घर से एक बेर निकालि देलियै ओकरा फेर दोबारा हम घर मे नहि नहि लऽ रखबी जा ने? सकै। नहि। तब तू हमरा लेल अब कोई नहि छै, ई हमर बेटी छै। हाँ, हमर तऽ सारा सम्पत्ति हम एकरा दऽ देबै, बाल बच्चा जे तोहर दूटा छौ सबटा के प्रतिपाल हम करबै, लेकिन तोहू शांत से नहीं रहबे। हाँ। तो मामा तू एकरा लिए तू कैला मारै छ? हम तोर भेगना छ त हमरा लिए न मरबा, ई करकिया के लिए किया मारै छ तू? अच्छा ई आदमी नहीं है, करकिया के हैं? आदमी नहीं, जानवर है। की हैं? की छै गुण नहीं छै एकरा में? हैं? गोरा कारी तोरा में रे, गोरा कारी कतऽ से आबि गेलौ? हैं? साला दूटा धियो पुता के जन्म देलक, ओहो करिकवा कर लुठिया सब धिया पुता सब है। तोरे टा छौ। हमर वंशे नहीं चेंज होता, हम कथी जेने करबो मन गाड़ी? तेने फल, अहाँके मने ओहन या तऽ होइत नहि ओहन। हैं? एको रत्ती गुदा नहि छियै लड़की के। रे बाबू रे, लोग हंसतो, बुझली ना? हाँ, समाज में जे प्रतिष्ठा छलो ना बाप के, सबटा नाश भऽ जेतौ। सब बुढ़ा के धऽ देलक की? तू रखबिही कि नहीं रखबी से हमरा एकटा जवाब दे, आ नहीं तऽ मामा से जे कंस मामा बनि जेबो। हाँ। आइ पंचायती तऽ एहिठाम ने सीधे जेल में तोहर पूरा जिंदगी कटतो, बुझली ना? रे ई तेहने लड़की छौ जे भीख मांगि कऽ बाल बच्चा के आइ हमरा देखियौ दरवाजा तऽ। पर भीख मांगे लए आयल छलौ। आइ बालो बच्चा बच्चा भूख से मरि रहल छलै, बेचारी अपने नहि खेलकै। आँय? आ कहै छलै एकटा रोटी दऽ दिअ, हम भूखलो रहि जायब, लेकिन दूगो बाल बच्चा रे केकर जनमल छै रे? रे अगर कार्य छै तऽ जनमल तऽ तोरे छै ने, ओकरा रग में ककर खून छै? तोरे छौ ने। तू या तऽ लऽ जाही आ नहि तऽ तू जेल काट। हाँ वह होतै सर, जेल काट। ओहे सजा हम अखन एहिठाम से पुलिस के एना नहि फोन करबै। सुनत। हाँ करबे करू नहीं फोन करा, अहाँ सब पुलिस फोन नहीं के। करा, नहीं करा, हम ओकरा लऽ जाय लए तैयार छियै। लऽ जाय लए तैयार छियै? एकटा बेटा छौ, एगो बेटी छौ। बेचारी के काल्हि भऽ कऽ ओ बेटा जवान हेतौ, हैं? ओ बेटी जवान हेतै, की कहतै? अगर ओकरा संगे किछु ऊँच नीच हेतै, खून तऽ तोरे छौ ने रे। हैं? रे अपन खून कतौ रहै, कतबो किछु कऽ लै छै, लेकिन खून खून होइ छै। हैं? बेटा ठीक है मामा। तोरा बड़ी अथीसँ हम पढ़ेने छियौ, बेटो से बेसी मानने छियौ तोरा, एहन काज नहि कर। तू लऽ जो अपन कनिया के। तू हमरा आँखि से पर्दा हटा देला, आँखि पर से तोरा तू पाइ पर्दा कौड़ी के हटा दिक्कत छौ? नहीं, हमरा कोनो चीज नहीं, के कोनो दिक्कत चीज के दिक्कत छौ? नहीं, तू बाबा। लेबै सब धन सब पैठ। आइयो देखा के सैलरी मिललै हन के पैसा हमरा जे भी है, पैसा के कोनो कमी नहीं है। नहीं, अगर तोरा पाइ कौड़ी के संपत्ति के जरूरी छौ तो मामा के कहने रे। लोग सबके बहकावा में हम चलि एलियै मामा। लोग सब हमरा कहै कि मंगला तू कते सुंदर छी, तोहर बहू कते करकिया हो, तें दुआरे ओकरा सबके बहकावा में आके हम एहन कदम उठेलियै। के लक्ष्मी के हमरा अपना माफ लियौ। कऽ दिअ। ना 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 ना, ई की पाप हमरा से करबै गलती छियै? भऽ गेलै। ई पाप नहि चढ़बू। सुनू ने, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल। चलू आब अहाँके हम नहि भीख भीख मांगे देब, अपना घरमे रखब, धिया पुताके साथे रखब। बौआ जे गलती कऽ लेले ओ दोबारा नहि होय, बुझलियै? और हमरो इज्जत प्रतिष्ठा अछि ने, तोरे से हमरो इज्जत प्रतिष्ठा है, ओ तऽ हम बुझि गेलियै तब ने। आइ समाज के कोई आदमी यदि बुझि जेतै जे ई मंगला के कनिया छै तऽ हमरा गाम में इज्जत रहत ने रे। बतैयौ। सही कहल मामा। तोरा कोनो चीज के दिक्कत ठीक छै हो मामा। कनिया, हाँ। कोनो तरह के दिक्कत हुए, हाँ कोनो चीज के दिक्कत हुए तऽ अहाँ हमरा हमरा फोन करब। ठीक है मामा मामी अहाँ सबके लेल तैयार है। ठीक मामा जो। बहुत बहुत धन्यवाद। जो बेटा ने कोनो जे तू कोनो हमरा बात आँखि खोलि कहावत देलह, छै ने। देर से सही लेकिन समझ में बौआ हमरा नीक चलि नीक जकाँ रखबै, घर के ठीक छै, मामी। लक्ष्मी होइ छै, खुशी रहू बौआ। कि सुबह का भूला हुआ शाम को घर आ जाए तऽ तकरा भूलल नहि कहै छै। जो ठीक जो है मामा, हंसी चलै छी। खुशी से रहब नीक जकाँ, जाउ। आ एम्हर आउ, देख लेलियै? तऽ ये हैं? हम तऽ अहाँ धक्का मारि कऽ भगेने छै। ये गोर लगै छै भगवान के, आब एहन कहियो नहि करबै, ककरो नहि हम भगेबै। कहलहुँ ने, हाँ। भिखारि जे अबै छै तऽ जरूर भिखारि के रूप में भऽ सकै छै कोई भगवान होय, हाँ। कोई रिलेशन के आदमी हो, कोई मजबूरी होय, ककरो संगे अन्याय नहि करियौ। नहि करे। दरवाजा पर आवे नहीं अन्न रहा, नहीं खाय ला रहा, हाँ। एक रुपया रहा, अगर नहीं किछु अछि तऽ ओकरा नीक वचन नीक बोली दऽ कऽ ओकरा विदा करियौ। हैं? हाँ, आइ के बाद, आइ के बाद एहन गलती नहि करब। नहि नहि, आब एहन गलती नहि करबै। कान पकड़ै छी, भगवान चलू। के गोर लगै छियनि।